बाद अचानक से ओहिठाम देखलियै कि जे की कहै छै, मतलब आगि लागल, आगि धधकैत ओहिठाम आगिके अथी, आ सब कुर्सी टूटि गेल, टेंट उड़ि गेल, फना चिना सब चीज। तऽ कनिक देर तऽ हम अबाक अबाक भेलहुँ। ताहिके बाद अपनेके की कहै छै, हमरा बगलमे रंजू जी आबि कऽ बैसल रहथिन। अच्छा, ओ रंजू झा जे शहीद भऽ गेलखिन। जी, शहीद भऽ गेलखिन, हमरा बगलमे आबि कऽ बैसल रहथिन। पहिले तऽ नहि बैसलखिन, जखन हमरा सबके बैसल अपने फोटो देखने हेबै तखन नहि रहथिन बैसल। कनिक देरके बाद पूरा हुनका कतहु शूटिंगमे जाके रहनि कि की रहनि, पूरा एकदम मतलब हुनका ओहि दिन जाके लिखल रहनि ओहि हिसाबसँ की की पूरा सजि धजि कऽ एकदम नीक जकाँ तैयारी भऽ कऽ ओहिठाम उपस्थित भेल रहथिन। हुनकर देखलियै, हुनका देखलियै। ताहिके बाद एक आदमी आओर रहथिन, जे दू आदमीके देखलियै जे हमरा मतलब जेना हमरा बुझाय जे हमरा बजा रहल छथि सब एकदम, मतलब हमरा तरफ हुनकर चेहरा छै, हमरा बजा रहल छै। लेकिन अहाँ रही ओहिठाम बैसले रही जखन विस्फोट भेलाके बादो? मतलब अकबकायल, नहि हम आगू बढ़ि सकल छी, नहि पाछू बढ़ि सकल, बस जतऽ के छी ततै छी। ततै छी। ई अपने के बेसी से बेसी 1 मिनट 1.5 मिनट के घटना छी, 1 मिनट 1.5 मिनट के भीतर के जे हम ओहिठाम अकबकायल रहि गेली जे कि